म्यांमार रे घटिछि शक्तिशाली भूमिकंप। जेउ भूमिकंपरे भुसुड़ी पड़ी बड़ बड़ कठा आउ एथिरे वर्तमान सुधा 20 जनकर मृत्यु होइतिबा आशंका करा जाउछि। एपरिकी आगकू मृत्यु संख्या आहुरी बढ़ी पारे बोली अनुमान मध्य करा जाउछि। काहेकि ना एबे भी 43 जन निखोज रहितिबा सूचना मिलिछि। तेबे एही भूमिकंप परे थाईलैंड रे एमरजेंसी घोषणा करा जाइछि। एमरजेंसी घोषणा करिसेंती थाईलैंड प्रधानमंत्री। अन्यपटे बैंकॉक रो इंटरनेशनल एयरपोर्ट को मध्य 2 घंटा पई बंद करि दिया जाइछि। बैंकॉक रो मेट्रो सेवा भी बातिल होइथिबा सूचना रहिछि। कठा भांगिबा जोगु अनेक कठा तळे दबी रहिथिबा आशंका करा जाउथिबा बेले धीरे धीरे मृत्यु संख्या बढ़ुछि। अन्यपटे ब्रिज भुसुड़ी पड़िथिबा मध्य देखिबाको मिलिछि। तेबे भाइराल हेउथुबा फुटेज रे देखिबाको मिलुछि किभଳି बड़ बड़ उच्च कठा भुसुड़ी पड़ुछि एवं सही कठारे थिबा स्विमिंग पूल रु मध्य पानी झरी पड़ुछि। सही भଳି केउठी पोलो भांगी जाउछि तो केउठी लोकंक चित्कार सुभुछि। मिलिथिबा सूचना अनुसायी एही भूमिकंपर तीव्रता रिक्टर स्केल रे 7.2 रेकर्ड करा जायछि। आउ एही भूमिकंपर केंद्रस्थल पृथ्वीर 10 किलोमीटर गभीर रे थिबा कुहा जाउछि। तेबे एही बड़ धरणर भूमिकंप जोगु अनेक कठा घर भुसुड़ी पड़िथिबा बेले बैंकॉक रो उच्च मोहला विशिष्ट अट्टालिका रे रहुथिबा लोकमाने भयभीत होई घरु बाहरी आसुछन्ति। अन्यपटे म्यांमार रो आखपाख अंचल रे मध्य भूमिकंपर कंपन द्रुत गति रे अनुभूत होइथिबा जଣା पड़िछि।